बाप जनमलियै तै के बाप कथी जनमलियै तोरा त हम कहने रहियो कि ई बेटी है कोख में जब अल्ट्रासाउंड करबे गेलियै त कहलियै कि एकरा खलास करवा ले त नहीं हमरा चाही हमरा चाही हम नहीं मानेंगे नहीं हे हे कत्तो सब चलि गेलै एक रति बच्चो के नहीं कोई रखैत रहै छै घर में सब काज काम ओहिना पड़ल छै आइ त सब एक बेर कते खाइ लेलौ खाइ लेलौ ना गो बेटा ना गो बेटा चुप भऽ जा चुप भऽ जा लोक my लए कानैत रहै छै ई हरदम दादी लए कानतै दादी लए कानतै ओकला पात चुप चुप बेटा हमर आबै छै आबै छै पापा आबै छै पापा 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 आबै छै अच्छा लऽ जेबै नानी गाँव लऽ जेबै मामा के पास बेटी के लऽ जेबै की होलै लियौ ना देखियौ ना काम हट घड़ी साला जखनी अगना में आबे तखनी काई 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 खाली करते रहै कथी करै छै काई काई यौ अच्छा जा खेल ले जेबो खेल के जा खेल अच्छा हम अच्छा ई कहू अहाँ जेना मुँह गार चमकबैत रहै छियै हरदम बाल बच्चा के देख कऽ अहाँ तऽ बाप छियै कथी के बाप हैं कहै छै कथी के बाप जनमलियै तै के बाप कथी जनमलियै तोरा त हम कहने रहियो कि ई बेटी है कोख में जब अल्ट्रासाउंड करबे गेलियै त कहलियै कि एकरा खलास करवा ले त नहीं हमरा चाही हमरा चाही हम कहलो रह चाही कि अहाँके बाप माय कहलक चाही आ बाप माय एतै तब ने ओकरा देखेबै सुनो ना देखियौ पीत गोसा कयलासँ किछु नहि भेल आ बाल बच्चा भऽ गेलै तऽ बेटा रहै चाहे बेटी रहै आब ओकरा लेल तऽ सोचऽ पड़त ने कमेबै नहि खटेबै नहि तऽ केना काल्हिके दिन पढ़ाइ छै लिखाइ छै ओकर नमहर हेतै पोसि पालि कऽ बड़ा करबै सब हम कुछो नहि जानी। हटा करा के बेटी के की भेलै हाँ भेलै की कहलियै रखब रखब हमरा पति चाही तबे रखियौ लियौ रखबै ने तऽ की की भेलै रे तोरा किया मिर्गी उठै छै मिर्गी किया नहि उठतै किया जब हम एकरा कहलियै कि हमरा काम काज नहि चले हम कमाई खटाई नहि छी हमरा बेटी नहीं चाहिए हमरा बेटा चाहिए बेटा रही त कमा कुछ और के करी देतियै। ना ना रुका ना चुप मम्मी एक से बार गप चुकला करै कि छियै। एक बार बोला कि सीधा मुंह फुला देबो हम ए सारा दुआ कहै छौ मुँह सम्हार के बात कर तोहो तऽ हमर बेटा छै कते कमा के दै छै हमरा खोइछा में तऽ तू उम्मीद केना राख लेलही कि हमरा बेटा होइती तऽ हमरा कमा के देती रे हाँ? ई बेटी छी ना बेटी छी लक्ष्मी छी कतौ कोनो गाममे जे बियाह करबै अतै तऽ एक ठोंगा मिठाई के ना आस रहतै लेकिन बेटा से एकटा सरफ एकटा साबुन के आस नहीं रहतै एते दुनिया में देखै छै लोक के कते बेटा से सुख होइ छै आ बेटी से सुख होइ छै आँख नहीं खुलै छै तोरा हमरा नहीं चाहिए बेटी ओकरा संगे संगे मगिया तोरो नहीं खुलै छौ गे आ तू देह चोरी करै छै तोरा गुण लगै छौ देह में कमाइ छै ने खोटाइ छै ओहिमे एकर कोन गलती छै की भेलै एहि बच्चा के कोन गलती छै काम काज लगते तब ना काम काज जेबे करे आ ले काम हैं? काज नहीं लगै छै तऽ ई बच्चा के की दोनी आब कहै छी जे पैरा लक्षण मनहूस छी कहियौ तऽ अरे हे ओहि बच्चा तोरा की बिगाड़ै छौ रौ की बिगाड़ै छौ हम बच्चा कहने रहिए ना हाँ। जब अल्ट्रासाउंड करबे गेले तब पता चले कि बेटी है त कहले नुकसान करा देले कितना? हां तब जाके तोरा सबके जीत पर रखलिए आ एकरा बेटा रहितियै तऽ पेटारी में बांध के रखतही आ बेटा रहितै बंद तऽ कर दे। जन्मे थी आ बेटी भेलै तऽ कथी भेलै रौ रौ ओते कहाँ से लेबै अरे बियाह शादी करबा पहिल तू। संतान छलै तैं कहलियै रे, कि आबऽ बेटी दहक अपन नसीब लऽ के अबै छै लेकिन बेटा के नसीब बाप महतारी के लिखऽ पड़ै छै बेटी अपन नसीब लऽ के अबै छै जे घर में पैर रखै छै ने ओते ओते ओकरा अरे ओकरा समय पाछा के भगवान लगा चक्कर दै छै छथिन। धीरे धीरे ठीक जखन भऽ ओकर बियाह जेतै होतै दान होतै हाँ। तब के लेल समझले लेकिन तोही बेटा ठीक कर जन्माबै छै तऽ बेटा के कर्म भाग लिखऽ पड़ै छै हाँ बाप त महतारी लिख के। दिहे धूरे धूरा रच हम के एक चाहे बार बेच बेचारे के। देबो कमा के ने काम धंधा करबो कुछो नहीं करबो सारा है, भार तू केना उठा नहि ले। देबी बाबा, है, खाली बेटा मम्मी छी कि लग कथी छी रौ सुतल है? पुरुष छी कि कथी छी मौगी छै हम नहीं काम धाम करबो एक एक हम काज करबे है, नहीं करबै। बापे सब किछु करतै तऽ बापे गेल रहौ मौगी लग बापे के जन्म छौ कि तो जन्मैले छही अल्ट्रासाउंड करबै ले है, रहियै तऽ कोइ बेटी बजै भऽ छ गेल। तोहू हाँ? कोई ठीक हो बाप गेले कि के गेले गेले द्वार के बेटी तोरा सबके पसंद है बाप के की पसंद है बजै हमरा छ नहीं पसंद है ई निर्लज छ तो निर्लज भऽ जेबऽ उल्टा पुल्टा मत बोलल करियै कथी उल्टा पुल्टा बजै समझ गेली तोरा हम कहने छलियौ ना ए, ए, छड़ा, ए। बेटी नहीं छै, तोरा कहने छलियौ ना देखै छी ए, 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 तू कर दे, हम फोन कर देबो घर में सरदा लाश घर में हम लीला गिरा देबो घर करै छै में लीला करै छै घर में तो तोरा देथिन जबरदस्ती हमरा बच्चा चाहिए हमरा बच्चा ना, चाहिए बच्चा चाही नहीं। जबकि जाने कि हम काम धंधा नहीं करै छी कमाई खटा नहीं छी ना, अरे तऽ कोरिया छै दादी दादा देह डोलबा नहि चाहै छी हैं अते के बेटा कमाइ छै कि नहि कमाइ छै ई निठल्ला घूमतै एहिना बाल बच्चा हाँ। नहीं रहतै एने अहिना पारा जकाँ घूमैत रहतै घूमबै किया? धियापुता नहीं रहतै घूमबै। जन्मतै बेटा जन्मेतन खाली हाँ सब सब एतबे सोच रखतै कि बेटा जन्माते बेटी कतऽ जतै हाँ कहि देलहुँ अहिना साल भर के घूमैत उ रहतै तऽ उ तऽ अपन लंगोटा झाड़ि कऽ आब बाहर चलि गेलै निकलि गेलै जे हम नहि जनमेलियो नहि हम जानै छी नहि हम कहलियो रखै ले अहाँ दुनूके वजहसँ ई धरती पर अइले हन अहाँ दुनू कहलियै जे नहि तू पैदा कर ते हम केलियै। अये कनिया ये सुनू ना, हम त सोचलियै कि बियाह दान भेलै आ धिया पुता समय से भऽ जेतै। अखन हम करऽ वाला छी, गू गोस्तर हम अपने करब, तेल कुर हम अपने लगायब, पोस पाल के हम सियान कऽ देबै। हमरा जिंदगी में अगर हमरा जिंदगी में बियाह दान होतै त की हमरा से जते बनत हम करब कि नहीं करब? अरे जिम्मेदारी बढ़ते तो सोचलिए कि काज कतौ करते भ जतै त और टेंशन बढ़ जतै त और कम होतै। बाप रे बाप, एक बेर तो कहै छी त एहिना मार मार के हमरा दौड़ै ई निठल्ला भ गेलै। अरोसी पड़ोसी के बच्चा के देखी दे सारा दुआ आ की हालत तू क देल छी तहिन क क के ई बच्चा के से देखी त सॉरी सॉरी लो लांगर छरो लखबा मारने छौ हाथ में। हमरा का लखबा लखबा मार त तोरा के लखबा लक्ष्मी ठोकराबै छै देखिए दर दर भटकबे तू लक्ष्मी ठोकराबै कमाइले जो हमरे जमा कमाइले तोरा कमाई के बुढ़ारी में गैर घैस के जत्ता से तत्ता से तू खिया पालन पोषण करा, लेकिन हम एई जन्म के अगलो जन्म में हम जमा अरे है सुन सुन हम कता से करबे जहां से हमरा अपने बीमारी वाला दे दवाई ला पाई नहीं होइया। तोरा घर से मतलब नहीं छौ, घर से मतलब नहीं छौ ना हमरा घर से मतलब एकरा से मतलब नहीं एकरा। अच्छा एकटा कह तो ए सुनू ना मतलब नहीं छौ तोरा, ठीक छै एकरा हटा देबे आ फिर दोसरो बेर जे बेटी भ जेतौ त बार बार जे भी अल्ट्रासाउंड करबे ला साल अल्ट्रासाउंड पर सरकार बैंड केने छै रौ तो पकड़ल जेबै ना त जिंदगी भर जेल में भ जेतौ। सब पैसा के कमाल है, पैसा पर सब कुछ होई। कमा कमा ढेरी जे केले छै, कमा कमा ढेरी जे केले छै, पैसा के कमाल छै। जते बेर बेटी है तो मारते जइया, कोई खे में बेटी है तो मारते जइया। जते बेटी से लोग घिन करे छै ओतबे नंबर लगे छै ओकरा घर में। ठीक छै ल हम ई भाषण नहीं सुनै छी केकरो, सब अपना अपनी का हमरा अति कर के घर आब के फास आ टेंशन किया लै छी? हम किया नहीं लेब टेंशन? जब एतबा बार से जन्म लेलकै एतबा बार से एते बार के भ गेलै सियान होतै बियाह दान होतै। अखनी अहाँ त कहै छी अहाँ कहै छी हम आप कत से करबै, बुढ़बा कहै छै हम हमरा से जे बोलतै हम करऽ ला तैयार छी। तो चिंता कथी ले करै छ कनिया? हम करबै चिंता अरे हम एखने मरि रहल छी। हां तै दुआरे कहि के जाइ छियै हम कुछो नहीं करबै आइ के बाद नहीं करबी, सारा जिम्मेवार तोरा दुनू। जाई बच्चा के my मर जाइ छै ओकर दाई बाबा पोस के ओकरा बड़ करै छै कि नै, बियाह दान करै छै कि नै करै छै, टेंशन नहीं लियौ। हमरा से जते बात होतै हम करबै आ ओकरा बाद जा दियौ ओकरा, ए जा दियौ ओकरा। हमर दाल भात खैया घर में की? हां दाल भात खा जाओ दियौ चलो। बाप रे बाप दाल भात अच्छा चल हाथ गोड़ धो दै छियै पहिले। चल जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै, सब कहै कैला ना आबै छी कैला ना आबै छी। कतऽ जाइ छियै यौ? की भेल चाची? कथी हेतै से कहू, काम धंधा करै छियै कि नहि? काम धंधा करबै चाहे नहि करबै अहाँके ठिका लै छियै। तऽ एना किया बजै छियै से पहिले कहू, आ नीके लए कहै छी कि खराब लए कहै छी? अहाँ हमरा किया कहब? किया टोल पड़ोस में जे देखबै जे एना करै छियै, बैठल रहै छी, बाल बच्चा भेल कनिया भेल आ तहन नहि काम करबै तऽ लोक कहत नहि अहाँके? बाल बच्चा भेलै तऽ हमरा मर्जी से नहि भेलै, हमरा माय बाप के मर्जी से भेलै। ओकर पूरा खाना खर्चा पढ़ाई लिखाई कपड़ा लत्ता शादी बियाह तक सब हमर माय बाप सोचते, हम नहीं सोचबै। एहि दुआरे कि हमरा बेटी चाहिए नहीं छलै, जबरदस्ती बेटी भेलै। जब अल्ट्रासाउंड करेलिए पता चले कि ओहिमे बेटी है तो ओकरा तखनते ने हत्या कऽ देतकै गर्भे में, नुकसान करबा देतकै। यौ केहन बात अहाँ बजै छियै? आ अहीं जे पैदा भेलियै तऽ अहाँके माय भेलै तब ने अहाँ पैदा भेलियै, एहन बात किया कहै छियै बेटी के हत्या कऽ देतै? आ कमेबै खटेबै नहि तऽ बुढ़बा बुढ़िया सब दिन जिंदा रहतै ओकरा लए? जब तक जिंदा रहतै नहि जेतै तऽ जमीन बेच बेच के खेतै खखोर खखोर, लेकिन हम एहि जन्म के अगलो जन्म में नहि कमेबै। कते दिन जमीन बेच के खेतै? कतकुन 50 बीघा जमीन है, आज 50 बीघा रहतै तऽ बेच बेच के कै दिन उ रहतै से कहू ने? कमाउ खटाउ, नीक बुद्धि ज्ञान करू, बुझलियै? अहाँ हमर ठीका लेने छी? ठीका किया ले? हम कमाएब चाहे नहि कमाएब तऽ लोक कहत नहि। किया कहब अहाँके? गाँव समाज में ना करबै गाँव समाज में कथी करबै? लोक कहबे करत। लोक दरबार में जाइ छी मांगे ले, हमरा नहि कमाइ छै हमरा जाइ छी छुआइ ले। किया जब हमरा ना मांगे ले, मांगे ले चाहे तब ने लोक कहै छै। त जबरदस्ती बात चले बतिया छै। हमर मर्जी, हम की करब नहि करब, हमर घर के बेटा हम बीच में दखल अंदाजी नहि करी। और ककरो मर्जी छै? हमरा सबके बाल बच्चा नहि है यौ, कोई एक बेर एना के कोनो बात कहै छै त मोन पाँच उंगली एक रंग है, पाँच उंगली एक रंग है, सबके अपन अपन दिमाग अपन अपन सोच है। अपन एहन अहीं के दिमाग और ककरो दिमाग छै? कमेथिन खटेथिन नहि आ बाल बच्चा के नहि कमाइ छै त अहाँ के घर से मांगि के लऽ आबै छी। अहीं के घर से मांगि के हमरा घर से मांगि के हम ठिका रखने छी जे हमरा घर से मांगि के आनब। अहाँ टोकली किया हमरा? टोकली किया? हैं अहाँ टोकै छी त बड़ खराब झगड़ा निकल भरि गांव झगड़ा लगे ने घुरा फिर से हरदम लड़ते रहै छै सब चीज सँ। कमाएब धमाएब नहि आ भरि दिन चाची गोर लागै छी। खुश रहू। ठीक छी? का छी? हां ठीके छी। आर कनिया निया? हाँ कनिया की ठीक रहते की बौआ अहाँ केहन छी आ बौआ ठीक छी ने मन खराब रहे ठीक रहै छी ने हाँ बौआ ठीके छै बौआ तऽ घर में टंटा खेने रहै छै बुझल अरे बियाह दान कऽ देलियै तऽ सब चाहै छी कोन दाई बाबा एहन होते जे नहीं चाहते कि हमरा पुतोह के सास ससुर के तो होबे कर छी कि बियाह के लिए बेटा के तऽ पुतोह के धिया पुता भऽ जाए भेलै पोती भेलै आब कहै छै कि हम नहीं चाहै छलियै कि धिया पुता ली ओ कहै छै हम नहीं चाहै छलियै धिया पुता ली हाँ छौड़ा अल्ट्रासाउंड करेने रही ओकरा बेटा चाहैत रहे भऽ गेलै बेटी ओ तऽ भगवान के हाथ में छै ने बेटा बेटी अपना हाथ में छै आब एहि बात के लेल सब दिन घर में कुखरो होइ छै मौगिया तोरख बेटी भेलौ बेटा होइतियौ तऽ हम कमा कमा दितियौ नहि कमाइ छी नहि खोटाइ छी भरि दिन तसबाही करैत रहै छै बौआ के तऽ बेटा के समझेबै तब ने बे अहाँ के बुझाइ हम बेटा के नहीं समझाबैत होबै बेटा तऽ तते सीट बूट लगा के रहै एकदम साफे कहै छी बेटी भेलौआ तऽ तो बुझ बेटा होइतियौ तऽ किदनी हम सब किछु जूता मोजा पहन के हीरो बन जेतै उ नाम होतै कि कमाइतै खतैतै हैं आब वैसे काम होय है मौगी अलगे टेंशन में रहै छी एहि चलते कनियो के समझावल करियो कि समझैतै बौआ ओकरा तऽ मारै छी किछु कहै छै धिया पुता तऽ मारै छी तो जन्मेले तोहे कहले बच्चा ले हमर माय बाप कहलकौ तो वएह रख की कहू माइए बाप गेल छलै हुनका बेटा बेटी में कोनो फर्क नहि कोनो फर्क बेटी से तऽ एक ठोंगा मिठाइयो के आस रहै छै की ओ अपन नसीब तऽ बौआ कहै छै ओकर नसीब तऽ भगवान लिखिए के भेजै छथिन लेकिन बेटा जन्मबै छै तऽ बाप महतारी के लिखऽ पड़ै छै चाहे दूरे दूर बेच के अहाँ लिखिए वा चाहे अरज के लिखिए होइ छै कि नहि होइ छै हाँ की कहू घर के लिए इएह सब छै दिमाग खराब रहै समझावल करियो ठीक छै जाओ चलू मम्मी का सुनो ना ने कथी भेलो कहली से काम आर ढूंढली है तोरा एक बेर कहलियो समझ में नहीं आबे हो एक बेर कहलियो के जन्म की अगलो जन्म में हम काम धंधा नहीं करब तो दिमाग में तोर काज नहीं करी हो हैं अहाँ एना ना समझ नहीं किया बजे ना समझ नहीं छियै हम बहुत समझदार छियै एकर भार हम नहीं उठेने छियै बूढ़ा बुढ़िया उठेने बूढ़ा बुढ़िया सब कुछ करतू हम नहीं कुछो करबू अहाँ अपनो पेट ला नहीं कमेबे हमरो पेट ला नहीं कमेबे केकरो ला नहीं कमेबो बैठ के सिर्फ चुपचाप हम खेबो के बुझली मर्दवा तो सुन ले तू अगर तू तो अपना जिद पर उतरल छी त हमहू अपना जिद पर उतरल छी कथी करबी घर में खाइ ले नहीं देबू तो हमरा नहीं देबू ओ नहीं देबू हमरा नहीं देबू हमरा नहीं देबू हमरा नहीं देबू हमरा नहीं हां भागे तू तू ही एते घर में काज तू ही एते घर में काज तू ही कह देलियो मर्दा हमरा बेटी के तू हाथ रे लगा सकै छी गुलाटी धने छौ गरौआ धने छौ तोरा हमरा देने हमरा गुना छी हमरा गुना छी मार के हम खत्म कर देबै सीधे दोनों माय बेटी हमरा लिए काल छै चुप चुप तोरा खातिर एते एते घर में होइ छै नाच डरावा आ तोरा खातिर हम एते मार के ई धोचिया टाटी वाला पोती वाली हदा वाली कहलक तू बेटी के पैदा करो हम देखबो तऽ सब मोरा लिया रोज रोज के कंटेंट से नीक छै जे तोरा हम मारिए देबो तोरा बे ने घर में काल के बैठ कर तोरा हम मारिए देबो आगे बढ़ के जे तोरा दिक्कत है तो वैसे नीक छै मोने तोरा पैदा कर दे मोने तोरा हम खत्म कर देबो कतऽ जायब तकदीर के मारल बौआ रहल छी हर कतऽ जेबै कनिया कतऽ जायब नसीब में जे लिखल है से बौआ रहल छी की भेलन गोर लागै छी खूब खुश रह अरे की हेतै घर के जे तेना मेना छै छौड़ा लग कतऽ एकदम से तंग तबाह भेल छी पता नहीं के की पढ़ि कऽ खुआ देलकै की दिमाग फिर गेल छै अब कह तऽ धिया पुता अपना बस में छै कि बेटा हेतै कि बेटी बेटी जनमि गेलैया ओकरा देखऽ नहि चाहै छै, कहै छै जे तोही जन्मेलहक। कहै छै मना केने छलियौ, पेटमे बच्चा छलै ने। हाँ। अल्ट्रासाउंड करेलियै तऽ पता चललै जे बेटी छै। कनियाके कहलियै जे की करबै, बेटी छै। कहलकै पहिल संतान अछि खानदानमे, की करबै, आबऽ दियौ, जे छै हमरो सबके एकटा खेलबऽके सहारा भेट जाय। ई की कहै छथि राम कहानी बुझलखिन। जाइ छलखिन, हमहूँ कनि दोकान जाइत रहियै, रास्तामे भेंट भेलखिन। से जे मंगला बाबाके कहलियै यौ काम धन्धा नहि करै छियै, ताहि खातिर की कहियन, हमरा जे संगे ओ लड़लथि हँ आइ तक एहन एहन बात सब कहियो नहि कहने छलहुँ। कहै अहाँ हमरा के कहनहार छी, अहाँ हमरा किया कहब, अहाँ हमरा खाय लए दै छी, अहाँ अङ्गना मांगै लए जाइ छी। बेजती बेजती हमरा कऽ देलकन हिनकर बेटा, बुझलखिन। के कहतै, लोक सुनतै? हमरा हमरा बीमारिया देह अछि, कहैया कि हम एकरा नहि देखबै, तोही सब एकरा देखहक, एकर शादी बियाह पढ़ाइ लिखाइ जे छै से कहू। हमरा तऽ अपने बीमारी अछि, कखन छी नहि छी मरि जायब। ई कते दिन देखथिन से पहिले कहू, तऽ बूढ़ भेलखिन, आब हुनके देखऽ पड़तै। बेटा बेटी में की फर्क छै देखै छियै? कोनो फर्क नहि छै। तऽ बेटी सब पढ़ि लिख कऽ कते बड़का बड़का काज करै छै। अरे बेटी बेटा में अंतर सही में कहलखिन। आ बेटा की करै छै आ बेटी की नहि करै छै से पहिले कहू। आँय, एतेक हिनका बेटी आगाँ बढ़ि गेलै तैयो आदमी के सोच नहि बदललै, सोच जेहने के तेहने रहि गेलै, बुझलखिन ना। की करियै, किछु नहि समझमे अबैया, किछु नहि समझमे। अच्छा सुनत तऽ समझा बुझा दिहथिन, की करती से कहत पहिले। आँय, हम जाइ छियै अपना काज करै लए। ठीक। बेटी हमरा माफ कर दे, कोई में एहन नहीं छै जे अपना कोख से बेटी पैदा कर कर ओकरा हत्या कर दै छै, लेकिन हम मजबूर छी बेटी। हम नहीं चाहै छियै जे आगे चलि कऽ तोरा और दुख हो, कियाकि तोरा सबरा दुख अब देखल ले जाइ छलौ, ताहि दुआरे तोरा हम अंत कर देलियौ बेटी। जब तक इंसान अपना पैर पर नहीं खड़ा हो जाए तब तक बाल बच्चा पैदा नहीं करे के चाहिए। हमारे कोई कसूर नहीं छे बेटी, हमरा माफ कर दे।